हाँ पंडीजी। कहलियो ई ई रुपैआ 20 टकिया दऽ ने दे। नहीं नहीं, नहीं देबो पंडीजी। किया नहि देबही रौ? हाँ, नहीं तो नहीं देबो। अरे तोरा हम सब खर्चा जोड़िते छियौ ने? हाँ। आँय, खर्चा जोड़ै छियौ ने? हाँ। तोरा जे जजमान देलकौ हाँ। तऽ तू पैसा हमरा दऽ दे। नहीं देबो, एकदमे नहीं देबो। आ किया नहि देबही? तोरा हम खर्चा जोड़ै छियौ। हाँ, जोड़ै छियै पंडीजी। आ तऽ जब खर्चा जोड़ै छियौ हाँ। तऽ जजमानका मे जे किछु भेटलै आँय से हमरे बुझि कऽ ने तोरा देलकौ रे चेला। ओ तऽ हमरा देलकै पंडीजी, तऽ अहाँके केना हम दऽ देब से कहू। ऐ, तू हमरा किया नहि देबही? हमरा लग रहै छै, हमर खाइ छै, हमरा संगे रहै छै। आ हम मारू आ पीटू, अहाँके हम नहि देब। ई जजमान हमरा देलकै पैसा, तऽ अहाँके केना दऽ देब से कहू। ई कोनो उचित नहि बनैया अहाँके। नहि, केना उचित बनैया? एकदम नहि बनैया। कहै छौ देख चेला, बेसी हमरा तामस उठौ ने, हाँ, तऽ हम दंदना देबो हम। अरे ला ने 20 गो रुपैआ तोरा। नहि देब पंडीजी यौ, अहाँके किया देब? जजमान हमरा देलकै जे चॉकलेट खइहन, हम अहाँके केना दऽ देब 20 रुपैआ? सर एते जे खाइ छ सर, एते जे खाइ छ ठुसि ठुसि कऽ जजमान कामे, ताहिसँ मन नहि भरै छौ? आँय, नहि। सुन ना, तो हमरा ई 20 टकिया दऽ ला ला। हम नहि देब पंडीजी। है, खाइ छौ। हम नहि देब पंडीजी। है, नहि ला। देब, कोनो कीमत पर नहि देब, नहि देब। नहि देबै, नहि देबै, है, नहि देबै, है। नहि देब पंडीजी। आ अहाँ तब चेला में से निकालि देबो तोरा हम। से निकालि दिअ, मारि दिअ, कह दिअ, हम पाइ नहि देब अहाँके, नहि देब अहाँके। ई जजमान हमरा देलकै चॉकलेट खाइ लए, हम अहाँके तोरा नहि देल देब। देख, अखन चॉकलेट किया खेला, किया खेबे चॉकलेट? अगर बोले चॉकलेट खाइ लए देबै, हम अहाँके नहि देब पैसा तऽ नहि देब। नहि देबही? नहि देब। आ तब कुटी कुटी काटि देब हम जजमान। काटि दिअ, हम नहि देब अहाँके पैसा। तू नहि देबही? नहि देब। पंडित जी रुको, रुको, नहि देब। पंडित जी रे शरद बचेला, हाय हाय हाय, हट गेलै लड़ शरद, पहिले दुनू मोर, हमरो सौंसे साड़ी खतरा मोर, पहिले तू मोर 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 ले। दुनू के देखबे खा के ले, खाली मालकी धैने छै, खाली मालकी धैने छै। हाय चल, हाय या पंडित, देख हाय पंडित जी। शरद हुआ, बाप रे बाप। आय भेलै की जाइए ना बाघ हरी नहीं, दुनू उठा पटन करबै। की भेलै? हाँ। जजमान एकरा जे छै हाँ। 20 टा रुपैआ देलकै। हाँ। तऽ हम जब खर्चा एकर जोड़िते छियै हाँ। तऽ 20 गो रुपैआ जे कहलियै हमरा दऽ दे। हँ, हम तो रुपैआ रखने रहै छियौ। ई कहैया किछु भऽ जायत, नहि देब, नहि देब हम। अरे बाप। आँय, कह तऽ। रे शरद हुआ पंडितवा, कहियो जिंदगी में तू सुधरबे कि नहीं सुधरबे? आँय रे शरद हुआ, तोहर जे 10 गो रुपया कहियो हम गलती से एगो सिनूर के पुड़िया ले लऽ लै छलियौ से तऽ तोरा मिर्गी छूटै छलौ। आँय, आ ओ 20 गो रुपया ले बेचारा के जे तू मारै छी, तऽ जब जजमानका मे ओकरा देलकै अलग से तऽ तोरा कला वाला मिर्गी उठै छौ, कला जुआर छूटै छौ? है। आँय? सठिया गेला पंडिताई, सठिया गेला हा। सठिया तऽ तू गेला हन, हम है, गेला सठिया। जजमान का कह कर का? चेला कह कर पंडित जी के ना। तऽ 20 गो रुपया ले तोरा प्राण कले छूटै छौ? जजमान हमरा कहलकै जे चॉकलेट खाइ लए अहाँके पाइ दै छी। ई पंडीजी कहै छै हमरा दऽ दे, हम कहै छी हम नहि देब। हाँ, हमरा राखि चॉकलेट खाइ लए पाइ राखि देलक। लिअ, राखि लिअ। ई ओहिना एकरा मिर्गी छूटैत रहत। आते जे 56 प्रकार के हे भोग खाइ पंडित छै। जी यौ, नहि जे जे प्रणाम। सर यौ पंडित जी प्रणाम। देखिए, देखिए, जजमान जजमान एलै यौ। देखियौ, देखियौ। प्रणाम पंडित जी। खुश राखू। तऽ की बात, की अयो बात? हम तऽ निमंत्रण दै लेल छलहुँ पंडित जी। हाँ, तऽ हम स्वीकार करब, जाउ अखन, जाउ अहाँ। किया जाउ? भेल की यौ पंडित जी? किया जाउ? हेतै कथी यौ? किछु नहि आब भेल। ई कहू। किछु नहि भेलै ये जे छै। हाय। जजमान जजमान ई कहू, बेचारा के जजमनका में 20 गो रुपया देलकै चॉकलेट बिस्कुट खाइ ला। चुप रहू। कथी ला चुप है? तोहर हरकत की भेलै करतै कहू ना। ने यौ? आया, किछु नहि भेलै, किछु नहि भेलै, अहिना खसि पड़लै। नहीं यौ, नहीं जजमान, सुनू, बेचारा के 20 गो रुपया देलकै जजमनका में चॉकलेट बिस्कुट खाइ ला। हाँ। आँय, ओहि 20 गो रुपया खातिर ई पंडित जी जे चुप रहू ने। रास्ता में ओकरा मारे तले हन से तैले के एबे के एठन उठा उठा बेचारा के हमरा सोझा में। चला तोरा हम मारलियौ या भरि रास्ता दंगबैत अब हाँ। बाप रे, छी धूप की पंडित जी, अहाँ 20 गो टका लग के लिए कहू तऽ। ए ओतबे नहि, 5 रुपैआ जे कहियो जेबी में से 10 रुपैआ निकालब तै भरि तकरा रास्ता मिर्गी भए मारि जा सब आबै। राशन जे चुप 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 कथी चुप? यौ जे तू पंडित कहलहुँ जी से बजतै। अहाँके चेला छियै तऽ 10 गो 20 गो रुपया के ओकरा लोभ नहि देबै। नहीं नहीं, हम अहाँके संग रहतै केना? हम तऽ ओहिना देलियै एकरा 20 गो रुपया बौआ आ ई की रे बात? और रुपया मांगे छलै। आ ई की बात पंडित बा? ओ तऽ चेला अपने कहियो 20 गो टका काटे चेला तोरा मारलियौ हम। बाल भाई आ एले सुन। पंडित जी हमरा नहि दै छै जजमान, अहाँ सुन, हमरा ई लिपस्टिक पाउडर नहि दै छै तऽ हम बहुत छियै तऽ रहि जाइ छी दुख सुख काटि कऽ। हँ ओ चेला छियै, ओकरा 10 5 कहाँ से अपना जेबी से लऽ कऽ दितै, ओकरो पेट भरतै, मन लगतै तब ने एकरा जरे रहतै। तब ने रहतै। आँय? कि 5 गो रुपया जे 10 गो रुपया कोइ देतै तऽ सेहो छीन लेतै ई? आँय? सबसँ गिरल ई पंडीजी छै, सबसँ गिरल। मन तऽ है कखनो का एहन कि जाकर बहु पता के मुँह में होइका चलि जाइत रहै। पंडित जी चलि जाइत अते रहै। जजमान देखियौ यहाँ 20 रुपया ला जे छै मारलक कतौ कहू तऽ। दंगबैते आला तुम भारी। आइ नहि दो, अते राखि लिअ, राखि लिअ। जजमनका पर मिलते रहैया। आब अहाँके चेला जे छै 20 गो टका रखिए लेलकै, तोरे खातिर कते जा, मारलियै तोरा चेला राखि देबौ, के। जा, जा। ओकरो जे कुछ कुछ दैत रहबै तब ने मोन लगल रहतै। अहाँ सन आबै छै, नहि। शंखे बजाबै छै, घंटिए फूकै छै। से बात नहि छै, कहलियै एकर रुपैआ सब जमा कऽ कऽ रखबै ने। हँ से तऽ कथी कथी लए कथी लए रुपैआ अहाँ जमा करब? अपन तऽ जमा करि कऽ रखबे करू, हँ। ओकरा जे दै छै सेहो ओकरो लग रहत देबै तब ने अहाँ लग रहत। ओहि बेचारा के ने माय छै, ने बाप छै, ने बहू छै, ने धी छै। ककरा लग अपन छै? जीवन अहीं लग खाइ छै ने। आँय? ठीक छै, ठीक छै, बुझि गेलियै, बुझि ठीक छै पंडीजी, हँ हम निमंत्रण दै लेल छलहुँ। कहिया के छै, कए बजे के छै से कहि। आइए छै 4 बजे मे। अच्छा कोई बात नहीं, जाइथिन खाइ लए। भोजन कनि नीक जकाँ व्यवस्था। हँ हँ, भोजन करबे कहऽ पड़त। हमरा एहिठाम तऽ अहाँ कए बेर गेल छियै पूजा हँ पाठ हँ मे। हँ, ताहि सबमे कम नहि। सत्यनारायण भगवान के पूजा है हँ। आ भोजन के उत्तम व्यवस्था है। हँ जजमान जी हेतै जा। कोनो बात ठीक छै पंडीजी, चलि आयब समय पर। हँ हँ हँ, ठीक छै पंडीजी, हम चलै छी। जाउ। आबि जेबै ने टाइम पर? एकदम एकदम आबि जेबै, व्यवस्था कऽ कऽ राखब। व्यवस्था मे कोनो तरह के दिक्कत नहि छै पंडीजी। हँ जाउ जाउ। अहाँ खाली टाइम पर हँ चलि आयब। हँ एकदम एकदम जाउ। फाड़ देलक हमर। बाप रे, देखियौ तऽ फाड़ देलक हमर। 20 गो टका के फाड़ि देलकै। ओ कोनो काम करऽ ला केहन छी पंडीजी अहाँ? जाउ। आब तऽ सरदुआ के करेज में ठंडा पानि पड़ि गेला के बरफ वाला। देखियौ ई सच में 20 टकियो फाड़ि देलक। देखियौ तऽ केहन के 20 टकी के फाड़ि आब देलकै। तऽ करेज में ठंडा पहुँच गेल। जाउ पंडीजी, अहूँ सबके नीक भेलै फाटि गेलै। चलिए, हम नहि बुझै यौ छियै पंडीजी अहाँ ए, एहन हेबै। यौ जजमान की कहू, एहि 20 टकिया ले सरदुआ एत मारि एकरा मारल के हन से नहि चाहे, बाप रे बाप। से तऽ हम देखबे केलियै सामने मुटका पट्टी करै। ओ की देखलियै? ओ लगै छै जे जेना कुत्ता नहि दुनू पटका पटकी करै छै तेना करियै। आँय? दूर पंडीजी यौ ई तऽ नाक की सुधरि कटा जाउ देलक। अरे जाउ ने अहाँ, जाउ ने, व्यवस्था कऽ कऽ राखल। हँ लेट भऽ अहाँ रहल। आबि जायब व्यवस्था हँ जाउ कऽ। जाउ। लिअ, ठीक छै, हम चलै छी। एहि सरदुआ के चल सरदुआ पंडित बा चल कंचू साहब पंडित बा तू भऽ गेलै चल। हम जे जाइ छियै 5 रुपैआके शान्ति बुटी खा लेबै आ 5 रुपैआके जे छै पारले जी खा लेबै आ 10 गो रुपैआ रहतै तऽ हम बचा कऽ रखबै हम।